नमस्कार, हम आदर्श झा अपन संस्कार यूट्यूब चैनल में अहाँ सब गोटे के स्वागत करै छी। आइ के वीडियो में अपना सब जानब कि मिथिलाक्षर में ट ठ ड ढ केना लिखाइ छै। यदि अहाँ सब मिथिलाक्षर में क ख ग घ च छ ज ज आरो ट ठ ड ढ केना लिखाइ छै सीखऽ चाहै छी तऽ ओकर लिंक डिस्क्रिप्शन में भेट जायत। तऽ चलू आइ के वीडियो के शुरू करी। ट मिथिलाक्षर में ट लिखऽ के लागी नीचा में एगो रेफ। ट ठ मिथिलाक्षर में ठ लिखऽ के लागी शुरू में आधा थ और ओकर बाद सीधे डंटी। ठ ढ मिथिलाक्षर में ड लिखऽ के लागी एगो डंटी, ओकर बाद एगो टेढ़ डंटी, वापस एगो डंटी, मछली के कांटा। ध मिथिलाक्षर में ध लिखऽ के लागी एगो सीधा डंटी, नीचा से त्रिकोण आरो त्रिकोण के ऊपर एगो रेफ। न मिथिलाक्षर में न लिखऽ के लागी एगो डंटी, आधा गोल, ओकर बाद पूरे गोल। आइ के वीडियो में अपना सब देखली कि मिथिलाक्षर में ट ठ ड ढ केना लिखाइ छै। आब आबऽ वाला वीडियो में अपना सब देखब कि मिथिलाक्षर में प फ ब भ केना लिखाइ छै। तब तक के लागी हम आदर्श झा अहाँ सब संगे विदा मांगै छी। धन्यवाद।